सुनू ने, हमरा खिड़कीक ओहि पार साओन उतरल अछि। से मूसलाधार बरखाक बुन्न मद्धिम इजोतके चीरि कऽ धरतीके छूबि लेबाक लेल व्यग्र अछि। जनै छी, हमहूँ किछु एहिना व्यग्र छी। हमरा ई बरखाक एकहकटा बुन्नमे अहाँ देखाइ छी। एना लगैए जेना ई सभटा बुन्न हमरा भीतरीमे जमा भऽ कऽ बहा देबऽ चाहैए हमर ओ आधा अधूरा प्रतीक्षाकेँ, जाहि पर एकाधिकार अछि अहाँक, मात्र अहाँक। तोड़ि देबऽ चाहैए सभटा बान्ह छेक, आनि देबऽ चाहैए आँखिमे बाढ़ि। खिड़कीक बाहर खसैत पानिक बुन्न बहुत बेसी शोर कऽ रहलैए, मुदा ई शोरमे एकटा चुप्पी छै। चुप्पी तऽ हमरा भीतरमे सेहो पसरल अछि, अहाँक रिक्तता। हम एकटक ताकि रहल छी खिड़कीक ओहि पार। झमकि रहलैए मेघ, मुसकि रहलैए धरती, मुदा एहि सबसँ बेसी आनन्ददायक की छै से जनै छी? एहि सबसँ बेसी आनन्ददायक छै बसातक संग हमरा धरि आबि रहल बरखाक ओहाँसी। सोचि रहल छी जे सम्भव छै जे काल्हि इएह साओन अहाँक खिड़कीक ओहि पार उतरत आ अहूँ धरि अहिना पहुँचत ई बरखाक ओहाँसी। बुझू तऽ हमर प्रेम।